बैसल छियै तऽ एखन तक नहि एलै। अच्छा, बड़का लोक छी ने, काज होतै कहीं के कहै छै। बाप रे, ओकर कंपनी सब चलै छै, कोयला के खान सब चलै छै ओकर। हम जहिया बियाह करबै ने तऽ ओकरे से करबै। हम ने एकरा दबोच के धैने छियै, थोड़ा वाला छी, हमरो नाम ललिए छी, ललिए दबोच के धैने छियै। बियाह करबै आ फटाक से हुलु हुलु चलि जेबै, आ हुलु हुलु जेबै, ओतऽ से एगो नेना खेलबै तबै, कते नीक लगतै। बाप रे बाप, साले साले जे धिया पुता हेतै आ कहियो हमरा अंगना के फटा खुलि जेतै तऽ लोक की कहतै कि बुझा स्कूल के छुट्टी भेलैया कि रह कतऽ गेलै से नहि जान। ई कोढ़ी बा बड़का आदमी छै तें नहि तऽ एकरा तऽ हम लात टन में पीस के रखने रहितियै। धन मानो शुक्र मानो कि बक पता तू बड़का लोक छै, तोरा से एखन हमरा ई ठेक होइया, नहि तऽ हम भेटैत नहि तोरा से कहियो नहि। कंपनी जे छै हमर, सबटा कंपनी में काज भेल छै अभी। बाद में जेबै घुमै, मालिक छै, मालिक के साथ घुमबै। चलो दोस्त, ऐ जे ललिया। मालिक, बाप रे, केहन छी अहाँ? हाँ, ठीक छी। कनी काल ओहि फैक्ट्री सब जे छै, ओ जे बड़का वाला टावर देखै छी, ओहि टावर में कनी जे खराब भए गेल छै तऽ मिस्त्री उस्त्री आ ये वो हम अहीं के यऽ? हाँ, ओ जे बड़का वाला चावल फैक्ट्री देखै छी, ओ हमरे हो। हमरा 5 किलो खुद्दी देब ने, गाय के खुआ वाला। ओ तऽ कते फेंक दै छी डेली, कुत्ता भी नहीं खा लै छी। दे देब अहाँके। आ हौ वाला जे टाइल्स वाला फैक्ट्री देखै छी, वो हमरे हो। के my के बियाह करा तऽ हमरे बतेतै। हाँ, सब तोरे में जेतै। बाप। आ एने एने जे देखी कोयला फैक्ट्री, यो हमरे है। कोयला वाला फैक्ट्री हाली में नया अभी खोलबे कर ली, अभी काम चले है। हाँ। हम सोचली दोसर केकरो छी। ना, यो हमरे है। यही के यऽ? हाँ। अच्छा, my गे, कते नीक लोग छी, कते बड़के पैसा वाला। बहुत पैसा वाला छी। हम बजे कहती है बहुत पता कौन छी। ये हमर दोस्त छी। हम से दोस्त के तेला। भाईजी, गोर लगै छी। एक सौ सिनेमा देखऽ के मन। भाईजी, इम्हर रहू ने। बाबू भाई वाला बात छै, लेकिन छुआ गेल। चल घरे तऽ गंगाजल छीट लेबै की? अभियो नहा लेबै। आँ? अभियो नहा कोनो लेबै। बात नहि छै। अभियो नहा लेबै। सुनू ने, कहलियै 10,000 रुपैआ के बड़ जरूरी छै। 10,000 रुपया? अभी हमर एटीएम कनी खराब भए गेल छै, मशीन ना। अहाँके लेल तऽ 10,000 रुपैआ किछो नहि छै। 10,000 के 10 लाख टका बोलबी तऽ एको 10 लाख? एको रुपया। 10 लाख। अरे अरे बाप, अरे दोस्त, उठा रे, चंदा मार देले। ए ए ए, तू दूर से जा, जा, कोने से चुप, हम उठाबै छियै एकरा। उठो उठो उठो। अरे बाप रे बाप। की कहलियै? एक बेर कहू तऽ। हाँ। कहलिए 10 लाख टका के गप कहै छलियै जे हम तऽ स्टाफ सबके एना जेना तेना दे दै छी। तऽ हमरा अहाँ कते देबै स्टाफ के, जब अहाँ 10 लाख दऽ दै छियै? नहि तऽ ओ तऽ हम स्टाफ सबके जइए सुनू ने। चाय पान के खाली बिल दै छियै एक सप्ताह में। हाँ, की बात, की बोले छै? कहलियै कि हमर दुनू के आब बियाह भऽ जायके चाही। अच्छा, ठीक है। भैया जी, हमर नसीब टांग उठेने यऽ कि हमरा एते बड़ के करोड़पति अरबपति से हमरा प्यार भेल, मोहब्बत भेल आ दिल से दिल भेटल। हाँ हाँ हाँ? नहीं कोनो, नहीं कोनो बहन हो गेल है। कोने छियै ला कि हम गरीब छी, हमर हुआ हुआ वाला साय अमीर छी, हम इनका लायक नहीं। पता पे भी जगी त आज तक तोरा भात देतो। नहीं दे, नहीं कर पता नहीं, नहीं का चल जा, नहीं, चुप चुप। ओ भाई, तोर नहीं कोनो, नहीं कोनो। ए, हैं? तोरा आबै छै। एने एने हाँ। कहलियै कि चलू ने, चलू ने, चलू ने। आँय? हमरा मन है कि कंपनी में घुमा दीती, जे आबऽ वाला दिन में हमर हुआ वाला छी। कंपनी में घूमबे? कंपनी में केना घूमे बाप? वहाँ जेते जे मालिक चाहे हमरा मार के मुदा देते, ओकरा ले जेबै कंपनी में? सुनू ना, कंपनी में बाद में घुमा देब, जखनी हम अपना हवाई जहाज लेके अयबै ना। हवाई जहाज? हाँ। जे मैगी। अरे सुनू सुनू सुनू, अरे बाप रे बाप रे, ये फिर चक्कर मार देना। हवाई जहाज, ललिया, तोहर नसीब खुल गेल छौ। धोती सब संगे बकरी जे चराबऽ जाइए तऽ हमरा कहे की से तऽ जे पता गेलियै, चलतै तोरा तऽ के पता पुछतौ? बुझाइ कसी नसीब खोल देतौ हवाई जहाज के तोरा कोई नहीं पूछतो। बा, हमरा बुझले नहीं छला कि हमरा एते बड़के पैसा वाला हमरा बुझतै। हमर जखनी हवाई जहाज लेके एने से जेबो ना तऽ तखनी तोरा के हवाई जहाज में बैसा देबो हाँ। आ पूरा कंपनी घुमाई देबो, सब टायर फैक्ट्री, चावल फैक्ट्री, तऽ कोयला फैक्ट्री आ ओन्ने छै जे नयका वाला बिल्डिंग बनबै छौ, ओ जे नयका वाला जे देखै छी हाँ। आ ओमे एल्बेस्टर कंपनी बनबै छै। एल्बेस्टर? हाँ। आ एगो चांदी वाला कंपनी खोलबे छी, ओमे चांदी तैयार होबे छै। चांदी वाला? हाँ। वाह उमा दोस्त, उम्हर उम्हर चंद देखी कूलर। अरे रुक ना, खुलल बीच बीच में पचर पचर के हम मार छी, हम मार ना, हम मार छी। रे तू जाए वाला गप अभी मत बोल, अभी माल हमर भेटल छै, कनी गप करे। ड्यूटी में तऽ जाबे करबै। दोस्त हमरो हमको केनका बतिया लेबे। अभी देख ड्यूटी वाला जाए के बाद मत बोल, मालिक जे हेबे देखा जेतै, बोल देबे जे हम सर पैखाना करे ला गेल छलियै। अखनी नहीं बोलियो। हमरा खुशी से अब हमरा नहीं बर्दाश्त दोस्त नहीं होइया। दोस्त कहै छौ हमरा कि जे स्टाफ सब बजबे हो। स्टाफ बजबे छै। स्टाफ ना, पैसा उसा पेमेंट करे ना। हाँ हाँ चाय नाश्ता दे। कहियो वहाँ पर से गाय नहीं देबै, काल देबै। खटक के चीज थे, खटक ना त जेतै अपना घर बाप घर। आ हम मालिक ने छी। मालिक छी भी स्टाफ के तोरा के बाद में पता पड़तो। देखो ना आज हमर पूरा मिजाज हरिया गेल तोरा देख के। हमर त हमर दिल मन जे एकदम जिला हमर दिल न सुनू ना, दिल हमर अंदर में झाल बजबै छै। हमर हमर मन में तो एकदम सीताराम सीताराम बजबै छै। सीताराम? मालिक की करते, मालिक की करते, से बजे पेट में मालिक की करते, सीताराम सीताराम बोले। चलू ना सिनेमा देखे। अभी हाँ। अभी छोड़ू ना, अभी हमरा हिसाब देवे के छै ओते ए, कंपनी में। नौकर चाकर जे नौकर चाकर जकाँ रहतै ना, जखन पाइ मगतै तखन दे देतै। चलू सिनेमा देखे। नहीं तू नहीं बुझै छी, अभी हिसाब करबे के आ छै। सुनू ना, पाइ दियौ ना। पाइ? हाँ। अखनी? 10,000 दियौ ना, टेम्पू वाला जे 10 रुपया मांगतै तऽ ओकरा मुँह पर फेंक देबै 10,000। 10,000? हाँ। 10,000 तऽ हमरे लिए कोनो बात नहीं छै। हाँ। हमरा तऽ एकरा खाली एक दिन में बीड़ी पिए ला 10,000 टका दै छै। एक दिन है, एक दिन है, 20,000 रुपया दे। 20,000 टका? हमरा तऽ एक स्टेशन आगू रहै छै। स्टेशन पर खाली बैठल रहै छै आराम से। एगो रेल दरभंगा रेलवे स्टेशन एकरा नाम में कर देलियै हम। ओहिमे कए गो ट्रेन लगै छै? 3 पटरी। 3 पटरी? हाँ, 3। ए वाह। 3 पटरी लगे। एक बेर हमरो ओहिमे घुमा दी कते नीक। तोरे द्वारे हम एयरपोर्ट बना देलियै अहाँ दरभंगा में। सब दिन हमरा सैं के गुलाम बन के रहो। दरभंगा में हम नया एक एयरपोर्टो बना देलियै, अपना प्लेन उतरा दे। हाँ। हाँ। उ तऽ बियाह के बाद हमरे भऽ जायत। सबटा तोरे, जते चलू ना, कंपनी के सब तोरे। पाइ दियौ ना, चलू ना। पाइ? हाँ। दोस्त पाइ कते रख देली? अभी चेक हम नहीं पाइ लेके नहीं घुमै छी ना, कोई आके चक्कू चक्कू लगा देते। दोस्त। इधर हम मुंशी राखे छी पैसा द्वारे। दोस्त कंपनी में। अभी दोस्त न है, जाय छी चेकिंग भऽ जाओ। चेक भऽ जाओ। चेक भऽ जाओ। चेक। हाँ, चेक भऽ जाओ जाइ छी। अरे बाद में दे देते नहीं होते। बाद में? ना, हम पाइए लेबै। पाइ तऽ हमर जे कंपनी से जे छै ना, जे सब कंपनी के तऽ मालिक हमही छै ना। के भाषण एहिठाम करै छै, 2 घंटा से हम बड़ी देर से कोन सुनै छै रे छियै। बुढ़बा? तो हमरा हमरा घर वाला के टाटा बिरला के दुकान पकड़ लेले। आँय, घर वाला? खबरदार छो। बौआ तू के छा? के छी बुढ़बा? ले तेल उल मोबिल उबिल तू ले कंपनी में सब जाके पोछा उछा लगो ने, तू एक ही टाइम झाम लगैने छै बड़ी काल से, मालिक। 2 घंटा से। हैं स्टाफ सब लगै छै ना ओते। आ तू एहिठाम की करै छै? ई छौनी के है? हम छी ले ली है? तू एकरा केना जानै छी तू गे? हम एकरा से पुआर करै छियै। हम बुढ़बकला है। पुआर प्यार करै छियै। करै छी रे। हाँ, एकरा से पुआर करै छियै कि सब एकरे ई सब ई सब एकरे छी। ई सब एकरे आ छै। बियाह के बाद हमो भऽ जेतै। ई सब तोरा के कहलकौ? आ हमो होय वाला सैह। आइ गे, एहि सब फैक्ट्री के मालिक हम आ तोरा जे है कहलकौ से है तू कहली, एकरे बाद में तू चलि गेल। हैं? अहाँ एहि छी मालिक। फैक्ट्री पूरा जे देख रहल छियै, फैक्ट्री के मालिक हम छियै हम। मोबिल पोसे। की नाम भेल अहाँके? हैं? की नाम भेल? मंगला। मंगला? हाँ। मंगला जी I love you. अब हम वहीं से प्यार करबै। I love you. नहीं, ये बहुत नहीं, झूठ अहाँ बाजि के रहल तू छै। जो, देखी बोलै जो। छोड़, छोड़। की पागल छै गे? के? एकर दिमाग खराब छै, ताहि दुआरे सब रे ना रे, रे मोबिल पोछला, मोबिल पोछला कहै छलू रे, रे मोबिल पोछला कहै छलू। हे, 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 रे, रे, ना हमरा दोस्त के ना मारे। तू दू तू जे घंटा कहै से छलियै, तू जे कहै छलियै। देखी ने। जाइ छियौ मालिक, जाइ छियौ हम, जा, बाप रे बाप। नाम लगे तो भागै छी, भागै छी कि ना? गई लाली है तू वही थाना के बात में आबि गेली, केना जाइ छियै? ना। ए, पूरा फैक्ट्री के मालिक छी हम। हमरा कहलक आ उ कि जे कहलको बुढ़बा उ के चाउर मिल, उ चीनी मिल, उ मरीच मिल, उ जीरा मिल, ओ ओकर बाप के हुरिया मिल, सब किछु ओकरे छै। नहीं, ए सब फैक्ट्री के मालिक हम छियै। तू छौ? हाँ। अच्छा कह ने काका, काकी जिंदा छौ कि मरि गेल? हाँ? काकी जिंदा छौ कि मरि गेल? हम कुमारे रही तऽ चलि गेलहुँ, हम मुसमाते छी बहुते दिन से। मुसलमान तऽ हम तऽ एखन एहि बातो नहि भेलियै। कहलियै कि नंबर दीता तऽ कखनो मिस कॉल मारितियै तऽ रिसीव कऽ लेते। नंबर चल ना, दै छी। नंबर दहो। हाँ, चल ना, चल। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।